करममे लिखल छै का दुख, कतऽसँ मिलत मोर सुख। करममे लिखल छै का दुख, कतऽसँ मिलत मोर सुख। नैहरामे काटै छी केहुना दिन रातियो, दिया बिनु बातियो। नैहरामे काटै छी केहुना दिन रातियो, दिया बिनु बातियो। सैया जी भेलो निर्दया, ऊ तऽ भऽ गेल खून कसैया। सैया जी भेलो निर्दया, ऊ तऽ भऽ गेल खून कसैया। छूट गेलै बचपन के सब संगी साथिया, दिया बिनु बाती। छूट गेलै बचपन के सब संगी साथिया, दिया बिनु बातिया। महारानी के बेटी 8 बजे सुत के उठलै है, अब बर्तन लेके जाय है। आय एते सुख करे के छलै त ससुर में रहती रह ना, नहीं आवे के जरूरी नहीं छलै। हमर सबके कपार पर बैठ के खाय के, समझ लिए कि नहीं? अट्टे पुना लोर नहीं झाड़ू, बर्तन लेके जाओ धोइला, समझ लिए ना? आ गेला का हमरा सबके कपार खाइला। सासुर में बास नहीं होया, नहिरा में देहरी नीपे लाइला खा। हैं हमरा सवेरे से काल ब्लॉक जाए के छला का, और अखन बर्तन लेके जाए हम महारानी। सवेरे से काल खाना बना के रखू, आ नहीं बनल तकर बाद हम बलंटा करब घर में। जाओ बर्तन मांजला, मुंह नहीं ताकू, टुकुर टुकुर मुंह ताकैया। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसानमा रोटी रे। कहाँ से किसान के रोटी मिलते, आ कहाँ से दालि मिलते, आ कहाँ से भात मिलते? एहन नहि अकाल पड़ि गेलै हन जे किसान के खेती कहाँ से तैयारी हेतै। ना अखन तक किसान बीरा रोपलकै हन, आ जब बीरा नहि रोपलकै तऽ धान कतऽसँ उपजतै? जाहि खेतमे एहि महीनामे पानि लागल रहै छलै, आ से खेत देखियौ गर्दा उड़िया रहलै हन। आ इएह हाल रहलै तऽ भूखमरी आबि जेतै, अन्नके लेल लोक तराई तराई करे लगतै। आ केना नहि भूखमरी एतै, कोना नहि एतै, आ केना नहि अकाल पड़तै? आँय रे, तेहन तेहन लोक नहि पाप करै है कि बुझियौ वएह पापके मोटरी रे आदमीके माथा पर एक ना एक दिन बोझ पड़ि जाइ है। वएह बात अखन देखेके भेट रहल हन, वएह बात देखेके भेट रहल हन। एहन अकाल कहियो पड़ल छलै जे अकाल अखन पड़ल देख रहलियै हन। कल तक के पानी सूखि गेलै, लोकके ठीकसँ पीए पियैके पानि नहि भेट रहलै हन। तऽ ई अकाले नहि भेलै, ई अकाले नहि भेलै? आब हमसब जे केना कऽ जियब से नहि जाय। केहुना जे फाटल पुरान के सिबै छी अहाँ पर बाकी के जिंदगी जीबै छी। भौजी दी ये ये भौजी के गे माय गे मंगरवा बौआ केना केना आबे के भेलै? गोर लगै छी भौजी। अच्छा नीके रहू नीके रहू। के दया के दया केना हमरा घर एली अहाँ के देखल छाल? टोली बन आँय? देखल किया नहीं रहते लोग यहाँ लोकेशन देख के लंदन तक पहुंच जाए ई तो अहाँ के गाँवे है। आ बैठू आँय? बा बैठू। ओते भी हम बत्ता थोड़े रह देलियै बेटी तऽ दवान भऽ गेलियै मोथ हमर लंदन तक पहुंच गेलै। अच्छा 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 मोझ अहाँ के लंदन तक पहुंच गेल। ई देखैत रहबै ध्यान देबै किया कि अफ्रीका पहुंच जायत ओतऽ के हजाम सब काटि देत मोछ के खचा के टोली देबो। बन हमरा से बिन पूछले काटि देतै। तऽ आँय? कथी अहाँ के पूछा जायत? लिया ई राखू। लिअ बौआ पानि पियू। एहिमे की यऽ? एहिमे आम है भौजी। आम? टूनालाल भैया कहलकै दो हमरा थोतलाल आम दऽ दिहे। हाँ, आरो ओ। कुछो कहलखिन? हाँ नहि आरो कुछो नहि कहलक हन। आरो कुछ नहि कहलखिन। भगवान हुनका ई बात किनको पता नहि छै। आँय? इंसानो के कोई भी सामान खाइत पियत तबे नीक लगै छै जब ओकर दिमाग शांत रहै छै आ जब अशांति रहै तऽ कुछो नीक नहि लगै ने खाइत पियत पेरहत उरहत कुछ नहि नीक लगै। ताहि बातके हुनका कनिको फिकर नहि छै कनिको फिकर नहि छै कि आगे केना करबै की करबै नहि करबै बस चुपचाप अपन बैसल छथिन अपना घर पर। ए भौजी अहाँ तऽ नहिला में आके दुबला गेलियन। सुनलियन कि नहिला में लोग दा है तऽ मोटा खोता दा है। अहाँ तऽ कलियो भऽ गेलियन आ दुबलाइयो गेल छी। समय के साथ साथ इंसान बदलै छै फेर समय एतै फेर हमहूँ बदलि जेबै। खैर ई सब बात छोड़ू आब अहाँ एतऽ एली तऽ 2-4 दिन एतऽ रहू हमरा नैहर में। नहीं नहीं भौजी हमरा पास फूल तक नहीं है आम से तोलावे के है गाछी में कम फुलबैया से कम पर। 2-4 दिन रहू नहीं तो हम घरे नहीं, नहीं, अकेले ही रहै नहीं, छी नीक नहीं नहीं लागैत रहब रहैया। भौजी दाइ थी हम ठीक है। देखी बौआ एहन बात नहीं ने बाजियो कम से कम 2 दिन तो रहू। दे तू भौजी हम रहब एके थल पे रहब। की बात कहू ना। मछली तो दानबे करती हमर कते फेवरेट है। मछली अहाँ बना देबै तऽ हम एक दिन ला लऽ जायब अहाँके तो ओहिमे घरे। लऽ जाय वाली कौन सी बात है अहाँ चिंता नहीं करू अहाँ जे है खायब हम सेहे बना देब ठीक है? तब अहाँ आराम करू अहाँ जे है खायब हम सेहे बना देब। ठीक है अहाँ बनाउ हम आराम कऽ लै छी। बौआ ये ये मंगरवा बौआ हाँ भौजी आराम करू ना अतः आराम करू। ना हम घर में आराम कऽ लै छी बौआ बौआ बैठ के। सुनू हमर बात। ये तऽ ई तऽ भौजी के घर में मंगरुआ घुसि गेलै मंगरुआ बुआ भौजी के घर में घुसि गेलै केना होतै की होतै के दैया गे अगर भौजी के बिस्तर उस्तर पर चलि जेतै तऽ ओ हमरा भौजी खिसिएतै। हम की कही मोर मेहमान छथुन जा आछो हमर जरि रहल छै। आइ फोफी दाइ गे। हाँ बाबू। गेले कदुआ ले अपने ढठी पर 2 गो छलै। अच्छा। एकटा तऽ तोड़ि देलकै केदुना आ एकटा या बचल छलै तऽ तोड़ि कऽ लेलियौ हन। अच्छा कोई बात नहीं बाबू। बढ़िया से कदुआ के तरकारी बना। ठीक छै बना कथी बनबै छै का? ओहि लोहिया में कथी चढ़ेने छी? आलू उसने छलियै यऽ। ओ। हाँ। बुझी हरियरी तरकारी सब खेबा से नहीं खाली आलू आलू चढ़ा दै छै का? नहीं छलै कुछो तऽ हम कहलियै आलू सोयाबीन बना लै छियै। चल ठीक है। गाय। हाँ बाबू। झोरा में आम देखै छियौ आय कहाँ से एलौ गे? बाबू ई आम हमर सासुर से भेजलखुन हँ अपने। सासुर से? हाँ। के भेजलखुन? ओ अपने भेजलखुन हँ तोहर मेहमान। ओ मेहमानमा के आम भेजेला होय है का? ऐं ओकरा कनिको ई नहि होय है जे हमर परिवार नैहरा में जाकर बैसल है का कहिया बिदागरी करतै की करतै कहाँ करतै एहि बात पर कोनो विचार नहि करै है आ सनेश भेज दे सनेश आँय ई कोन बात भेलै? एहन दमाद के हम नहीं देखली का जे कनिको ओकरा परिवार पर ध्यान नहीं जे हमर परिवार कोन स्थिति में रही है की है कहाँ है एक और फोनो नहीं करे हो तोरा गे आँय सनेश किया ने घुमा देली वापस? बाबू ओ मंगरवा बुआ लऽ के आयल छलै ओकरा हम की कहितियै? खैर ई सब बात छोड़ तू बाबू। तो बौआ आयल छलै चलि गेलै के? नहीं छिते छथुन अभी। ओ तू ना छिते आम खा के देखा तऽ। ओ रहै दी रहै दी। कहि ने। हम तोरा जे ससुरा के जे हम सनेस फनेस नहीं खाइ छी का। बाबू एहन बात नहीं ने बाजब। आ तऽ दिल से जे कोनो प्रेमे नहीं हौ आँय आई सनेस खा के हम जे प्रेम बढ़ाओगे प्रेम बढ़ाओ। ई ला आम खाता। आहाहाहा, दुनू बाप बेटी आम खाइ है। हम चल जाइ छै ना तऽ दाव मिल जाए दुनू बाप बेटी के, नीक नीक चीज सब मंगा मंगा के खाइ है। है कनिया, अहाँ जे आँखि उठि कऽ, मतलब आँखि देख कऽ उठलियन की? है। आँय? की चुप? फेर फेर ओंगरी नहि बताबू हमरा। कथी ने औरी बताबू? आय? आम हम खरीद के लेलिए। हाँ। एक तो बेटी के करेजा पर बैठा के रखले छथिन आ ओकर उपाय नहि करे छथिन। आय, देखथिन त केकर बेटी नहिरा उगरै है। देखो, हमरा बेटी के ताना नहीं मारू। अहाँ जते अहाँ के हक है, ओते हमरो बेटी के तब हक है, अधिकार है का। आहा, आइ बेटी के अधिकार भ गेलन आ जहिया हमरा मांग में सिंदूर भर के लाल छलै, उ पुतहु के अधिकार भूल गेलखिन। अहाँ के बेलाबै छी, घर से बेलाबै छी रे। अहूँ रहू, हमर बेटी ओतऽ रहतै। ओइ छिच्चा किएक ओकर नहीं नीक संतान तब है ने ना? नहिरा ओगरै है, नहिरा ओगरै है दैयो रानी। जाओ जाओ, एतऽ से जाओ जाओ। कुभाक वाला भाषा नहीं बाजू ओतऽ पर। दाय, की करबिही? अहिना तोहर भौजाइ बजैत रहै है का। गे दैया, गे दैया, ई कौन मर्दाबा हमरा बिछौना पर सुति रहल रे? सारा दुआ टोनकी वाला, आ देखो तो पैर में कते मट्टी लागल रे। टोनकी वाला, सारा दुआ उठता, बाप के चौकी हौ? हाँ। ई बाप के चौकी हौ जे सुतल छी? आ, तू के छी रे? मननुआ दिया, मननुआ। आखिर तू मनरुआ रा या बनरुआ रा, हमरा ऐसा मतलब रे रे नाती। आ बंद दबो गाती, बगैर हमरा से पूछल तू बिस्तर पर आइली कैला आ हमरा परमिशन के बगैर हमरा घर में तू घुसली कैला रे? ए मोदी दादा, लबल लबल नहीं बात, नहीं तो उठा के बदल देंगे। काट के के मार दो भगले या। अथी के हल्ला गुल्ला भर रहल है घर में। आय तुम तो कथी के हल्ला भर रहल है? देखी देखी, हे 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 हे। हाय हाय, ये मंगलवा बौआ, ये भौजी छोड़िए ये बौआ। ये भौजी, हे, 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 हे। ये मंगलवा छोड़ दियो ना। ये बौआ, हे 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 हे। हाय भौजी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे ना। बगैर हमरा से पूछल हमरा घर में परमिशन के लबल दे लबल। हमरा गाँव हे, हे, हे। चप्पल से तोरा चप्पल आ देबो। कहने तू हमारा गाँव वाला रास्ता में टंगली काट देंगे, टंगली। टंगरी काट हे। तू हमरा रे। क्या छा तू? क्या छा बदी बाबू, बदी। बाबू। क्या छा तू? तो घर में घुस गई तू। देखो तो। गई तू छली अंगना में तो देखली ना एकरा। हाँ केना बाबू, घुसल घर में? देखलिए। कोई अनजान आदमी थोड़ा घर में घुस जाता है तो अपने? के है ई गे? ई हमर सासुर से आयल छथिन, दियोर लगते। दियोर लगतो तोहर? हाँ बाबू। ओ तो हमरा आब जाके पता चलल है कि असली कहानी की छै। ई धोछी अपना सासुर से आदमी बजा के आ हमरा मरवावे के चक्कर में लागल है। आय, आ ओहो से की हमरा बेला के आ दुनू प्राणी एतऽ राज भक्त राज। हम तो होय न देबो, होय न देबो। अखन जाइ छौ पुलिस थाना में आ सबके नाम दे दै छियौ, सबके नाम। बाबू, भौजी की कहै छै? भौजी। देखी। ये भौजी। हम जाइ छियै, सबके नाम कंप्लेन करै छी पुलिस थाना में, सबके नाम बता देबै, सबके नाम बता देबै। देखा देखा देखा। ये भौजी, ये हम जा रहल छी। अरे, यहाँ तीतम भऽ करब घर में, तीतम भऽ करब। आय, की भऽ गेलै? ओ तऽ कर कुटुम्ब है बेचारा। आय, आ यहाँ जे थाना पुलिस में केस खोल, केस फौजदारी करलै, ई कोन बात भेलै? की भऽ गेलै? ओकरा अपना से थाने पुरला त ई सासुर से आदमी बजा के हमरा मरवावे के चक्कर में लागल है। भौजी, अहीं की बाजै छियै? की बजै ये छियै? के सोचतै एहन बात? आय, के बेवकूफ होतै जे ई बात सोचतै? ओ बेचारा सनेस लऽ कऽ एहन हमरा बेटी के ससुराल से। हम अहाँके दुश्मन छियै जे एहन बात हम सोचब? अहीं भौजी, दुश्मन छी कि हम? जाओ, घर में जाओ, घर में जाओ अहाँ। हम की घर में जाऊं, की घर में जाऊं? हैं, आ ई सब छलखिन त बात के तोड़ कर देलखिन। हैं, आ काल ई सब नहीं रहथिन त फिर पड़ोस में कोनो आदमी के बजा के हमरा मरवाएत। हाँ, बड़का दुश्मनी है आदमी के यहाँ से, बड़का दुश्मनी है जे आदमी के बजा के यहाँ के मरवा देते, बिना मतलब के काज करे जब। है, हमरा की समझाबै छथिन? हिनका समझ छन पहिले से कहथिन ना। हैं, बियाह बेटी के घर में बैसा के रखले छथिन। हैं, हमरा मुंह के बंद कर देथिन, टोला समाज के मुंह के बंद कर देथिन। फिर अनाम शनाम नहीं बाजू, अनाम शनाम नहीं बाजू का, बुझली कि ना बुझली? अहें हमरा बेटी के ताना मार मार के जे मार देबै, ताना मार मार के मार देबै। हाँ, साउथिन नहीं तो बैठ के हमरा से फटजाउरी करे चल, फटजाउरी। भौजी, हमरा माफ कऽ देब। हमले कारण अहाँके भौजी से झगड़ा भऽ गेल। नहि हम बौआ, जाइ छी। एहन कोनो बात नहीं। नहि भौजी, जाइ छी। हमर भौजी के तो स्वभावे ओहने छै। एहि बात के हम बुरा नहीं मानू। ठीक। बौआ है, कम से कम 2 दिन रहू ना। नहि भौजी, रहू ना। जाइ छी, जाइ छी, जाइ छी। अच्छा, ठीक छै। बौआ, कहाँ जाइ छी रे? खाना पीना खा पी कऽ जायब। नहि नहि बाबूजी, नहि खायब। भगवान हमरा कोनो चीजके दिक्कत नहि देन है। दू दू गो घर पर ट्रैक्टर लागल रहै है आ गाछी बिलती से है। ओ सब बात बुझलियै, लेकिन एतऽ पर एलहुँ हन, कर कुटुम्ब भेली ना, ताहि दुआरे खाना पीना खा कऽ जायब। पूछि लेलियै, उहे बहुत बड़ा बात है बाबूजी। देखी बाबूजी। खुशी रहू, खुशी रहू। जाइ छी। दाइ, कथी लए कने लगलै आइ? कथी लए कने खींचे लगलै? की भेल? बाबू, भौजी तो सही कहे ना, सही कहे ना कि शादी भेला के बाद भी हम नैहर में पैसा छियै, तब तो भौजी हमरा ते ताना मारैत रहे, ताना मारैत रहे। आखिर कहिया तक हम भौजी के नाते ताना सुनैत रहबै? कहिया तक? देख दाइ, भौजाइ तोर ओहने स्वभाव के हौ। देखली कते बात कहलियै हम, अब की करबिही? अब जे आदमी जेहन रहतै ओकर लक्षण छूटे वाला नहीं है का। बाबू, बात भौजिए के नहीं छे। एना में तो सबको ताना मारते ना, किया कि दोस्त हमर किस्मत है के छे, किस्मत है के। लेकिन बाबू, कहलिए या कि जते बात तू हमरा समझावे छ, अगर वह बात हमर सासुर जाके हुनका समझाब तो नीक रहते, नीक रहते। ठीक छै दाइ, तू कहै छ तऽ आइए हम तोर ससुरारि जाइ छियौ का आ नेमहान के समझा बुझा कऽ आ कहबै जे चलू आ हमरा बेटी के विदागरी करा कऽ लऽ आउ। ला कुर्ता ला। डूबल चाहिए नैया बाबा बीच माझ धार में, बाबा हो बाबा, कि लिखला कपार में, बाबा हो बाबा, कि लिखला कपार में। नेमहान, नेमहान। बाबूजी, गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। आबू, आबू, बैसू, एनही आबू। जा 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 लेमहान, आ ठेहा पर हमरा बैठाबै छथुन, काम गुराकि जेबै। नहि गुरकथिन, नहि गुरकथिन। कोन हाथी रोपि के बैसो। कर कुटुम्ब के लोग पीढ़ा आनि कऽ दै है। मैं गे। आइ रे बाप रे बाप। कहलियो हमर ससुर आयल है। ए, एक लोटा पानि दी ने कनि, दी ने कनि पानि एक लोटा। हाँ। ओ, आ समधी नहि खाना बनाबै छथुन? हाँ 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 बुझी बुझी। बाबूजी, केना केना आबैके भेलैया तऽ? अच्छा, राखू राखू, गोर धो लेबै। मैं कहलियो कनि चाय चढ़ा दी, कनि चाय चढ़ा दी। छोड़ू ना नेमहान, चाय छोड़ू ना, चाय पीबे करबै, पीबे करबै। अरे, हम एहि दुआरे एलहुँ हन जे कहलहुँ कि कते यहाँ निदर्दा बेदर्दा भऽ गेलियै आइ। कनि कोइ अपना परिवार पर अहाँके ध्यान नहीं है, ध्यान नहीं है का। बेटी हमर राति दिन बेचारी कनैत रहैए हमरा देहरी पर, राति दिन कनैत रहैए। हैं? आ कनि कोइ अहाँ जे फोन नहि करै छियै, बतियेबो नहि करै छियै ओहि बेचारी से। हैं? एहि बेचारी समझी नहि भऽ कऽ अपने जे हाथ पैर झड़कबै छथुन से किया? अगर हमर बेटी जे रहितै एतऽ पर तऽ ओ तऽ खाना बनबितै आँय। बाबूजी, ई तऽ देखबे करै छथिन कि हमर परिस्थिति केहन यऽ। आँय, घरमे केबाड़ नहि लागल यऽ, ताहिके कारण हम फरकी सब ठोकि ठोकि कऽ केबाड़के काम करै छी। अब इएह कहू, एहि घरमे हम कतऽ से हुनका रखबै? आँय? अरे, तऽ फरकी नहि लागल है, चाहे कुछो नहि लागल है, तऽ आब कहिया यहाँ कोठा झरोखा बनब? तहिया तक हमर बेटी हमरे घर पर रहतै आँय? बाबू। राति दिन बेचारी हुकर हुकर कऽ कनै है। कोनो आन ठान हिनकर बेटी छै? आँय, अपना नैहरामे छै, अपना बाप भाय लग छै, कोनो विलेतमे तऽ नहि छोड़ने छियै हम। आँय? नहि बुझै छै नेमान, नहि बुझै छै अहाँ दिन समय केहन है से। जते दिन बेटी ससुरालमे रहै है तऽ नीक से मान सम्मान से रहल, आ नैहरामे रहल ना। तऽ ओकरा बुझियौ कि हमेशा जे लोक ताने मारैत रहै का। गाँव के लोक तऽ छोड़ू, घरे के लोक बार बार ताना मारै है आ मुँह पर जे कहैत रहै है का। किया देखे नहीं छै जे घरवला तोरा जे मारि पीट के बेला देने होता, मारि पीट के बेला देने हो। ई तऽ जानबे करै छथिन हमर परिस्थिति केहन यऽ। कोनो हमरा शौक लागल छल कि अपना परिवारके छोड़ि दैतियै अपना सासुरमे? आँय, हमरा तऽ शौक तऽ नहि लागल छल। घर दुआरि बनेबै तब हुनका बिदागरी कऽ कऽ हम आनबै तऽ रहतै अपन अपन। देखू ताबे पाहुन। किछु दिन रखथिन ई। हमर सलाह है, हम मानू। देखू हमर बेटी कोनो जे धनी मनी घर के नहीं है, जे ने यहाँ छी तेने हम छी का। किसान के बेटी है आ वो खेती पथारी आ जे माल जाल के सेवा सत्कार केने है का। अहाँ जेना कऽ के रखबै हमरा बेटी के तेना कऽ के रहतै। खुआ मलिदा नहीं खोजत घर में, बुझलिए कि नहीं बुझलिए? बाबूजी फिर भी एहन घर में रहते हमरा नीक लागत। ओहो बेचारी की दुख काटे ला घर में एते। आँय, एकटा घर यऽ, एगो बूढ़ माय यऽ। अब हम एहिमे कनिया के रखबै कि माय के रखबै कि अपने रहबै, एक इएह कहथिन। आँय, ई शोभा समझिनी। देतै? ई किया नहीं समझाबै छथिन का बेटा के? आँय, किया नहीं समझाबै छथिन? हम कथी समझलियै? आँय, पुतहु जे आइ आबी तऽ लग में रही, अहाँके नहि ने हाथ पैर झरकाबे पड़तै। आँय, से पुतहु के समझ होतै, बेटा के समझ होतै कि हमर समझ होतै? बुझियौ मैं तू यहाँ अब कही एगो घर में हम केकरा केकरा रखबै? इएह घर में खानो बने, इएह घर में रहबो करै छी। अब इएह घर में कनिया के तू रहबी, खाना बनतै, नीक लगतै? लऽ आहि कनिया के। नहीं मैं अखन केना हम लऽ के चलि अइयै? आँय, कहलक मैं कहै है ना, तो बात के पालन करियौ। अब एकाएक ई सब कहलखिन आ एकाएक हम चलि जइयै, उठि खड़ा होइया बिदागरी करा के हम लऽ के चलि अइयै? कोनो बात नहि, कोनो बात भाड़ा नहि। किराया नहि यऽ अखन, हम व्यवस्था करबै तकर बादे ने हम आनबै। यौ भाड़ा किराया हम ही देबै, लेकिन अहाँ चलू चलू आ बिदागरी करी कऽ के जे परिवार के लऽ आबै तऽ पड़ू। ठीक छै। अहाँके लोक नहि कहैत होत, अहूँके बहुत बहुत बात कहैत होत का, लेकिन की कहैत होबै? ठीक छै, एक मिनट कनि हम अपना माय से पूछि लै छी। बतिया। पूछि लै छी तकर बाद। माय, अब की करियै? अब हमर ससुर एते जिद बान्हि देलखिन, कहीं बिदागरी करा के लऽ जाउ। लऽ आ, अपना घर में रहते कनिया ना तऽ बढ़िया होतै। लऽ जाउ? हाँ, लऽ आ। ठीक छै माय, तू कहै छै हाँ तऽ हम अखनते कुर्ता पेंट पहिर के जाइ छी। हाँ, जा लऽ आ। अपना कन्या के बिदागरी करा के हम लाबै लऽ छी। आबऽ। ई धोछी जहिया से आयल ह तहिया से नींद हराम कऽ के आ चैन हराम कऽ के धऽ देलक ह। कुछ सोचे पड़त, कुछ सोचे पड़त। एकरा रास्ता से हटावे के ह, हटावे के ह, रास्ता से हटावे के ह। सोचे पड़त, सोचे पड़त, सोचे पड़त। हाँ, आब आइडिया अयलै। धोछी के हटावे के एके गो रास्ता है, मंगलसूत्र खोल के आ तब धोछी के फसायल जैतै, तब फसायल जैतै। चलू चलू ने मान, ये समय सार बहुत खराब है, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ताहि दुआरे अपन परिवारके लगमे राखब तऽ नीक रहत। दाइ ये फोफी एलखुन, एलखुन मेहमान एलखुन। अपने एलखिन? पानी दी, पानी दी। बैठू बैठू मेहमान। केहन छी? बढ़िया छी ना? ओ त अब तक खेल में और भी मजा आते, और भी धोछी के घर वाला आए है ना, जब धोछी के घर वाला के सामने में बेइज्जती करबै ना तब मजा आते, तब बहुत मजा आते। दहु दहु मेहमान के पानी दी। दाइ हाँ बाबू, सबटा बात हम जे मेहमान के समझा बुझा देली, बुझले? हमरा दुआरि पर तोरा बहुत दिक्कत भेल होतौ, दुख भेल होतौ, तकलीफ भेल होतौ, ओहि बातके तू बिसरि जइहे। जो नीक जकाँ तैयार भऽ जो, नेम्हा आयल छथुन तोरा बिदागरी कराबऽ लए। ठीक छै बाबू। तैयार भऽ जो। हम तैयार भऽ जाइ छी, लेकिन बाबू हमरा कारण तोरा बहुते ताना सुनऽ पड़ल छै। तोहूँ बहुते ताना सुनै छल हमरा कारण, आब नहि सुनऽ पड़तै बाबू, गोर लगै छै, आब नहि सुनऽ पड़तै ताना, हम तैयार भऽ जाइ छी। ठीक है जो। बाबूजी। हाँ लेम्हा। कहलियनि भौजी के नहि देखै छियै अंगना मे? लेम्हा। ओकरा ओकर नाम गोरो तोरो नहि लगलियै। ओकर नाम चर्चा नहि लिअ, बुझते छै केहन स्वभावके हमर पुतहु है का, बुझलियै? केकरो से पटरी नहि खाइ है, हमरो बात नहि सोहाइ है, बुझलहुँ? ताहि दुआरे ओकर नाम। कोई बात नहीं, कोई बात नहीं बाबूजी, चल चल, तैयार छी? चल चल। खुशी रह। चल। नीक से रही है। आहा, चलनी कत्ता आय बैग रखू एतऽ। कनिया, एना किया बाजै छी अहाँ? की भेल? आरो कहलियै कथी लए बिलाइ नहीं ता? भौजी गोर लगै छी। हे दूर जा, हमरा की अहाँ गोर लागब? कहली बैग रखू महारानी। अरे बैग राखू? हाँ। बैग का की रख करबै आय? कौन चोरनी आ चोरवा चोबिया के हमर मंगलसूत्र 60,000 का मंगलसूत्र चोरा लेलक हँ। 60,000 के मंगलसूत्र? लेकिन भौजी तऽ हमरा की कहै छी एहिमे? 60,000 के मंगलसूत्र? अहाँके की कहै के मतलब है कि हमर बेटी अहाँके जे एहि बैग हमरे में कहे धरल के मतलब है ससुर जी कि अपन बेटी के कहथुन बैग नीचा रखते, बुझलखिन? भौजी देखू कन्या, बहुत गलत बात अहाँ बाजि रहल छी, गलत बात बाजि रहल छी। है हम की गलत बात बजबन? यानी मंगलसूत्र हमर बेटी चोरा लेलक अहाँके? भौजी हाँ। अहाँके कहलाम है कि हमर कन्या मंगलसूत्र चोरेने है तऽ हम बैग चेक करबै। देखू पाहुन, सहज अहाँ। हम केकरो पर इंजाम नहीं लगावे छी, हमरा बैग चेक करावे दिया तो हमरा मन के तसल्ली भ जेतै। अच्छा ठीक है भौजी, ठीक है। की गाय की कहै छी अहाँ? हम अहाँके मंगलसूत्र चोरा लेने छी, हमरा बैग चेक टिपना करबै? लोर नहीं झाड़ू, टिपना लोर नहीं झाड़ू, बैग रहा चेक निकाले। कर दी, कोन दिक्कत नहीं, तू लेन छी से आय, तू लेन छी ही। हमरा तऽ अपना मंगलसूत्र रहै तऽ हम भौजी के मंगलसूत्र किया लेबै? दुआरे आहा, ई तऽ देखावटी के मंगलसूत्र है, आ हमर वाला मंगलसूत्र ले जाके सासुर में बेच के आ तरुआ भगरुआ खा, तरुआ भगरुआ। देखियो देखियो भौजी जब ओतबे अहाँके शक बुझाया कि हमर कन्या चोरल के तऽ बैग चेक करू, अहाँ अहाँ चेक करू। हमरा बैग चेक करे दिया। हाँ तऽ चेक दूध कर के लिअ। दूध आ पानि के पानि भऽ जेतै। ठीक छै। लिअ। कऽ लिअ। कऽ लिअ जब बैग अहाँके चेक। मन में ई बात छेबे करे तऽ चेक कऽ लिअ। दाय के दाय, पूरा बैग खोज लेलियै, कत्ता रखले हम मंगलसूत्र चोरनिया? भेटल अहाँके? कत्ता रखल, कत्ता भेटल? आय ई हमरा बेटी के यहाँ झूठे फूस के जेना फन्ना फंसाबै छी है, से। ज्यादा नहीं उधिया थी। ज्यादा हम दूध के उधिया दूध छी। आ पानी का पानी करै छी। हम उधिया छी ज्यादा? भौजी ई की करै छी अहाँ? अहाँ अपन हमरा देह चेक करवावे दिया। देह चेक कर दिया? हाँ। है बाबूजी, ई की भऽ रहल है? कन हमरा कन्या के साथ एना किया कर रहल है? है कन्या- केना के आय की करनामा है, की करनामा है का? आय एना किया कहै छै यहाँ? की करनामा है? एते तुम तुम नहीं करथिन, अभी तुम तुम सब निकाल दै छियन। है, अभी कथी तक तुम तुम तेल निकाल- नहीं छन, कथी फिर तुम अभी तुम निकाल देखाबै दै? छन। है। रुकती ना खाली। बात करै छी, कथी रुकतै ये? कथी रुकतै? हमरा परिवार के छोड़ू, छोड़ू अहाँ। हमर बेटी का अखनी है, बिदागरी चलू। हमर मंगलसूत्र हर हेरायल। कहाँ जाता बेइज्जती भऽ गेल। 60,000 के मंगलसूत्र हेरायल है, एना एते आसानी से नहीं जाय देब। ए तऽ हमर पूरा बेटी बॉडी अहाँके चेक लऽ लेलक, कराबू। हाँ? है तऽ बैग चेक करिए तसल्ली नहीं मिलल हमर बेटी अहाँके लऽ लेलक, है। मंगलसूत्र लऽ लेलक, हाँ? आँय? अब कथी छियै ये? अहाँके पाहुन जी, हमहू औरत छियै आ ई भी औरत है, औरत के भावना औरत ही समझ सकलै है, अहाँ नहीं समझबै। ए तऽ यहाँ तऽ चेक केलियै ने, बैग में भेटल मंगलसूत्र भेटल। बाबूजी अहाँ स्थिर से ओतऽ जाके बैठ जाउ आ ज्यादा तुम तुम नहीं करो हमरा पर, बुझलखिन ना? हमरा जे करबा के है करे देथिन। की करतै घर में से नहीं जाए। दाई रानी इधर आओ, इधर आओ, इधर आओ, अपन बॉडी चेक करवावे दिया हमरा। भौजी केहन बात करै छी? बाबू सब कहे सामने। देखियौ बाबूजी, देखियौ। बाबूजी कोनो बच्चा नहीं छथिन जे बाबूजी के अक्ल ज्ञान नहीं है, बाबूजी मुंह ओन्ने घुमा लेथिन। कन्या अहाँके अहाँके की मंगलसूत्र हम किया लेब? किया लेब अहाँके मंगलसूत्र? हम अच्छा किया हमरा ठीक पर इल्जाम लगाबै नहीं छियै? लेले छियै तऽ हमरा चेक करवावे दू ना। आहा, अरे तोरी के भौजी भौजी लेकिन ई मंगलसूत्र हमरा लग केना आइले? हम त नहीं लेलियै मंगलसूत्र। हमरा धोछी तोरा और कोनो गौ नहीं मिलल त तू सोचली कि भौजाई के मंगलसूत्र बेच के नहीं आ चोरा के हम ना सासुर में ऐश करब। बाबू, हम मंगलसूत्र नहीं लेलियै, नहीं लेलियै मंगलसूत्र हम। पता नहीं हमरा लग केना के मंगलसूत्र एलै। ई हम मंगलसूत्र नहीं लेलियै, हमरा पर विश्वास करू, विश्वास करू, हम मंगलसूत्र नहीं लेलियै। धोछी तोरा हम नहीं बुझले छलियौ कि तू एते बड़का सपोला निकालबे। जकरा हम घर में रखली, पनहा देली, खाना देली, सब कुछ देली, आ ई तब धोछी हमरा पीठ पीछे छुरी भोकलक, छुरी भोकलक। तोरा त तो हम छलियो जे छोड़ देलियो आ दोसर भौजाई रे तोरा ना त झोटा पकड़ के अब मार तोरा घुस्से घुस्से। फेर देखो। बुझली ना? आ हमरा परिवार पर अहाँ हाथ नहि उठा सकै छी। अखन घर वाला ओकर सामने में हाथ नहि उठा सकै छी घर वाला के अरे सामने। तोरू के घर वाला भर रहते रहे ना त सासुर में रखते रहे। चलू। नैहरा में बाप के देरी नहीं लिपते रहे, बुझलियै ना? कनिया बहुत भऽ गेल, बहुत भऽ गेल। अब हमरा बेटी के ज्यादा बेइज्जती नहीं करू अहाँ, गधो ज्यादा छी। बेइज्जती नहीं करू। जो ना तोरा रोकले हो के बढ़िया से धोछिया चरनिया। बड़ नीक हमरा, बड़ नीक इनाम देली बिदागरी काल में। हमरा कलंक के पोटरी हमरा माथा पे दो देली। बड़ी नीक सा विदाई के लिए अपन ननद के भौजी, बड़ी नीक सा। हम तो भगवान के घोर लगे छी भगवान कि सब बेटी के नैहर दिया, सब बेटी के नैहर दिया, लेकिन हमरा सन के बहु जाए कोई बेटी के नहीं दिया, कोई बेटी के नहीं। चलू अहाँ, चलू। एहिमे अहाँके कोनो दोष नहि, अहाँके कोनो दोष नहि यऽ। एहिमे तऽ दोष हमर यऽ कि अहाँके हम नैहरमे बैसा देलहुँ। सब गलती हमर यऽ, सब गलती हमर यऽ। अरे हमरा चलते यहाँ एते बड़का बेइज्जती, एते बड़का बेइज्जती भेल। लेकिन नहीं, अब हम अपना मन में ठान लेलहुँ हन, साला के नीमक के रोटी खायब, झोपड़िए वाला घर में रहब, लेकिन हम अहाँके अपना घर पर राखब, अपना घर पर राखब। अब तो ये तिल घड़ी नहीं रह देब, आब तिल घड़ी नहीं। बाबू चलू चलू बाबू।